मोटरवा कभी एतै कनिका आ तऽ तू तो तोरा हम इलाज नहि केलू तऽ फड़ि कैला बेजती कऽ कऽ धऽ देने सबटा इज्जत प्रतिष्ठा माटि में मिला कऽ धऽ देते कोर फूटा की जाने गेलिए एकरा दिमाग में कथी चलैत रहे नहीं चलैत रहे से ने जान कोठवा तोहार जैसे भोर के किरनिया। अरे वाह, उ दोस्त रहल मिलल। आहा से खाना खेलक आ चिकन चिल्ली, शाही पनीर, पुलाव, बादाम दाल। हम कहलिए हो भाई, हमरा तो भगवाने मिल गेले ते रंग बिरंग के आइटम खिया रहल है। होठा बा तोहार या देखै छी केना ढकरैत आबै है आ तऽ तू कर। अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। की बात, खाना पीना भेलै? अरे कोन फुटा, अपना घर में कथी खल्ला ढुक गेल हा, झोली उड़िया गेल हो कोन फुटा। आ अते बड़का धन संपत्ति लऽ कऽ कथी करबी? मरबी तऽ सारा फलाइत कऽ लऽ जेबे। आय भेल कथी जेना एते आइ पाइ ताइ बोले के शुरू कर देलिया? आइए बस तो एक बात करियो तऽ। हाँ। अहाँके कनिको दिमाग है कि नहि है? हाँ। बुझलियै अहाँ हमर नहि जोड़ै छियै, कोनो चीज हमरा नहि दै छियै, लेकिन अहाँके रास्ता पेरामे जे बटौहिया सब जाइत रहै छै ओकरा संग अहाँ मांगि के कैला खाइ छियै? रे सर के एकरा के कहि देलकै ई बात है के कहलक ओने काम करै छी हम? मानली कंजूस छी, लेकिन भीख मांगे वाला काम थोड़ी करै छी। ए तऽ घर से तऽ भुखले गेल रहियै, तऽ ओना से ढकरैते एलियै। कहाँ दुनू अहाँके बहु बेटी घर परिवार कुछो नहि है से सुनाइ में हमरा आयल ग कथी है? कोन सार अहाँके एहन बात कहि देलक? आना छी हमर घरवाली आँय? अब ढकरे के बात है, दोस्त एगो रहली, भेंट हो गेल। कहै छी बेगर खियैले अहाँके जाय न देब। रंग बिरंग के डिश रहली मंगैले होटल में, 5 स्टार में। खाइत खाइत मन भरि गेल, लेकिन पेट न भरल हमर। अपना तो कोन फूटा भरि पेट ठूस के तो चल एला, घर के आदमी भूखे है कि मर गेलै कि जरि गेलै कनको फिकर हो? घर में तेल नहीं है, गैस सठि गेल है, कथी करू से कहू? तो हम भूखले रहू, भूखले मर जाओ। गैस सठि गेलै तऽ हम सब कोनो सिटी में न रहै छी, सिटी में गाँव में रहै छी। जरना लाउ बाहर के, बुझलिए? आ तेल जे न हबऽ तऽ कथी करे के? आदमी के खाए लागी तेल जरूरी है। कनिका पानी धऽ लेते, भुजिया के ओहिमे कऽ लेते तऽ तेल के नहि जरूरी है अहाँके। एहि घर में ना आब हम पगला जेबै बेसी दिन रहबै तऽ। हमरा बापे के आँख में मारा छाड़ि देने कोन फूटा के जे तोरा सन घर वाला हमरा कह देलक। आँय देखे में ते धन संपत्ति वाला छियै, ए हम बड मक्खी चूस छियै कोन फूटा कहीं का माछी घर से घी निकाले अब पान तक भुजिया होता है। आँय देखू, अहाँ ओते टेंशन न लू, ओते न पिताऊ। तेल न है न, जाओ टोला में केकरो से मांग लेब, लेकिन आनि के कऽ के बना के खा लू। आ देखियौ दे देबै अपन तीसी पे रहबै ने, रिटर्न कऽ देबै तेल ओकरा। जाओ जाओ। आइए अहाँ दोसर के घर में जाके तेल राखि देने छियै, कमा के दऽ देने छियै जे जभी जेबै तभी लोग दऽ देतै हमरा। हे भगवान, गरम दिमाग से न सोचू। टोला में समाज सब अपने न है, आ तेल मंगबी तऽ कोनो न देते, एहनो कहीं भेलै? जाउ ना अहाँ। अहाँ तऽ एक नंबर बेशरम आदमी छी, थुथुर छी। सत्य लोग अंगना जाइ छी मांगे चांगे के लागी तऽ कथी कहे हैं? देखिए जे हम धनिक छी, अहाँ सब अहाँ सब कतबो कुछो नहीं जुड़े हम। हे, एहि गाँव में हमरा से धनिक के हब से कहू तऽ? आ हमरा घरवाली के तेल न देते कोनो। अहाँ जाउ ना अभियो, करछुल लेके जाउ, करछुल तेल लेके आउ। जाउ जाउ तऽ। तोरा से कहियो हम जीतब? आय अपना तऽ कोन फुटा मांग चाहि के अपन पेट भरि लेले, दाली दार भरि लेले, हमर कथी है? हम तऽ आइ न काल्हि भूखे प्यासे मरि जेबै टौआ के। हे, ओते किच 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 न करू, बुझली? मांगे के मन होबे तऽ जाउ, आ न मांग के लायब तऽ एगो आरो उपाय है, खिचड़ी बनाउ, बुझली, आ खाउ। हम तऽ खैले छी, हमरा एको ठोप न खियाएत हमरा, बुझली? हम जाइ छी कनि औंगठे जाइ छी। जो ना फुटा, जो ना उठिया कुछो करियो। और फुटा तऽ अपना खा के चलि गेलै, ओकरा कम कोन कम है? भूखले छी प्यासले छी तऽ हम छी नहि, हमरो कोनो जोगाड़ करऽ पड़तै, बुझलियै? फेरो मांगऽ पड़तै आदमी सबसँ। हाँ बेटी, भऽ गेलू पैसा के जोगाड़। के देते के? भर टोला में मंगली, कोई नहीं देलकी। उ ना ओहि टोला पर चंदन के कनिया, हाँ उहे देलकी है। बेचारी बड निक आदमी है। जेहने कहलिए कनिया है, बोलो बड जरूरी है, एना एना हमरा बेटी के देखने दऽ देलकी है। हाँ तो ले ना, हम पठा देबू कि ना कि लऽ के अइयो अपने। ले बेटी, टाइम टेबुल दवाई खइहे, बुझले? राख ले तऽ राख तऽ। ये दीदी तोरा सुनो ना, कहली कि कनिका तेल दू ना पैसा। तेल? हाँ। आइ हे केहन छा कलर, कहै छौ बरो साँय, कहै छौ बरो हमरा पास बड़ पैसा है, कहबै का छी? आ तकर बौ टोले परोसे तेल त नून त हरदी मांगले घुरी। कहै छी दीदी, कोनो अपना मन से मांगे आबै छियै? सबटा बात कनी तऽ मर्दावा सुनाबे हमर। आहे कनिया, हम कहै छियो तू सब सब दिन दुनू प्राणी आई एकरा घर बिहान ओकरा घर कुछ न कुछो मांगते रहे छा, खाही पर पिए वाला चीज। 4000 के सामान किन के लिए बाजार से त 4 महीना खैबा दुइये गोरा में। अब से कलाल के कलाले रहे छी। ये दीदी, पैसा कौड़ी हमरा हाथ में देते तब न हम कोनो बेगरता करबे। देबे नहीं करे छै कोर फूटा, त हम कथी करू कहू त? तू कथी करबा नहीं करबा से हम नहीं जान छियो। तोर घर वाला से मंगलियो 25000 रुपया से हमरा छोनी दीपा के लोल दाग देलक तेना। इतने दुख तो चल जा नहीं रहा ले हमरा उर नहीं कहा कोनो चीज। नहिरा केना चल जाओ दीदी? नैरो में जो भौजा है हमर से नगर नटीन है, ओकरा से मुठा पटक कर जाओ। अब न जाइबा ना त कथी करबा नहीं करबा से तू समझा। दीदी अहीं सब न पड़ोसिया छी, अहाँ सब हमर दुख सुख में साथ नहीं देबै त के देते से कहू त? आइ अहाँ के बेगरता हमरा लगते, हमर बेगरता अहाँ के लगत, त वही नहीं होई न समाज में। तब कहै छी कि अही में तोहर सोच कते नीक हो आ तोहर छुछुनरा के बाप रे बा, भगवानो पैसो दे ही ना त बिना दिमाग के वाला के the they छी, दिमाग वाला के नहीं दे ही। कथी करबै दीदी, हमरा नसीब के पार में एक और फुटा सटि गेलै त कथी करबै? आब त झेलऽ पड़तै जना तना। अच्छा ठीक है, टेंशन नहीं करा दै छियो, वही सबके लागे टेंशन नहीं करे पड़ी। हे ऊ ओहन भ गेलै त कथी हमहूँ ओहने भ जाए। चला घर में आब। हेलो, हाँ कथी करै छी? बैसल छियै। दुलारी दुलारी डिरियाइ छी खाली। उ गेल है घूमै लए, अपने मन परजी करे। हम कुछो समझाबै छी तऽ हमर बात नहि मानै है। तऽ ओना कैला बजै छी? हमर बात मानत तब ने हम कुछो कहब अहाँके। नहि मानै है ताहि दुआरे कहै छी घरे आउ, बियाह शादी करि दियौ। बियाह करे वाला भऽ गेल है। ओनी से ओनी खने ओहि छौड़ी लऽ जाइ है, खने ओहि छौड़ी लऽ जाइ है। बढ़िआँ लगे अहाँके? हाँ आउ घरे। बात नहीं मानै अहीं समझबै। ये कतऽ जाइ छी? बताउ। कथी भेला? बताउ न से। बैसू ओहि जग। राखू तऽ फोन कनी अहाँ। ये एते दोपहर में अहाँ कतऽ गेल छलियै? कतौ जायब तऽ अहाँके कहि के जायब? ये कहि कऽ जायब? घर में नहि सुतल, कोनो काम काज नहि करल आ ओनी से ओनी छिछियाल घुरैत रहै छै। बढ़िआँ लगे है? नौकर छी अहाँके, काम करनी होइया से हम रहबै छी। ए एना कैला बजै छी? अभी अहाँ लागी हमही गार्जियन छी ने। अहाँके भैया नहि है घरे तऽ कहू अहाँके जे मन है सएह करबै? अहाँके एको रत्ती समझाबै छी तऽ अहाँ हमरासँ जोरेसँ बजै छियै। कैला एना करै छियै? कतौ अबै छी जाइ छी, अहाँ से कोन मतलब? आइ हमरा भैया कहती तऽ हम एगो बात मानब, अहाँके बात केना मानू हम? भाई आ भौजाइमे कथीके फरक देखै छियै अहाँ? कतहु जेबै ऊँच नीच भऽ जेतै तऽ लोक कथी कहतै? केहन भौजाइ छलै, नहि सिखौलकै। तऽ ओ हमरे बुराइ हेतै ने, भैयेके बुराइ हैत ने, से नहि सोचै छियै अहाँ? एते बड़का भऽ गेल छी, आब बियाह करत। भैयाके कहली गऽ अबै लए, आउ तऽ अहाँके बियाह शादी करत तऽ अहाँ सोचि कऽ चलबै ने से भाभी कथी कहै, भाभीके बात मानऽ पड़लै। ए हमरा बियाह शादी के बारे में अहाँ सब एते नहीं सोचू। हमरा करे के रहत नहीं कहीं, हम अपने कहि देब। एहन ने करब नाक कान कटा देबै। केहन ने नंगटिनिया है ने, और हमरा बुते ई सिद्ध होय वाला नहीं है। एहन घर में एकरा बियाह करबै ने से वएह जानते। फोन कऽ के एकरा हम मंगेबै, एहि बेर बियाह करि कऽ रहबै। एकरा छोड़बै कहाँ? एहि बेर बियाह करा कऽ रहबै। फोन करबै, एकरा मंगौबै। कथी भऽ गेलै अचानक एते पेट में दुखाय लगलै से बात पूछू। वाह वाह, केना के पेट खराब भऽ गेलै? कुछो कहाँ खेलियो हम? बेर और परस जैते ने सब ठंडा जैते की आए ए आ कथी भेला बाप रे बाप कथी हो गेलै उठू ना उठू तऽ कथी भए गेल आँय बोलू ने कथी भेला आगे ये कथी कहै छी अचानक के पेट खराब भऽ गेलैया टॉयलेट में आबिते जाइते आबिते जाइते कमजोरी से बेहोश भऽ गेली हे भगवान उठू ने कहैत रहै छी अहाँके ये तेल मसाला कनि कम खाउ हमर बात तऽ बुझबे ने करै छी चलू आबि बैठ बैठू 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 एक मिनट बैठू कई दिन रहै छी हम कहि दे हाथ पर अपना अपना शरीर के ख्याल लोक अपने करै छी बैठू नहि बैठू रुको रुको एक मिनट ए, तकिया धरू तऽ केना बुझाइया आब आराम बुझाइया ये मन तो पूरा उलपल उलपल बुझाए पेट कते गुरगुराए से बाते छोड़ू दर्द करे पेट में दांत काटते पेट में ये जाओ ने ना बैसला से नहीं होते दवाई लाबू ग न जाओ ना हे भगवान दवाई कहाँ जाए खाए दवाई खाए से और शरीर खराब हो जाइ छै देखी छियै टोला में केकरो घरे होते जीवन जल ना ले ले अबै छी हम कनको आराम न बुझाइया ठीक है आराम करू अहाँ हम अबै छी कहीं से जीवन जल लेके जीवन जल से कहूँ ठीक होता है हाँ। भरोसा राखू न ठीक हो जती वही से पेट झरे के कोई बड़का समस्या न है जाऊ हम होते जाओ ना बढ़िया से रहू हम अबै छी केहन अब स्वार्थी है से ने जान केहन मक्खी चूस है से ने जान एहनो स्थिति में लोग के भरोसो छै जे लोग देते तऽ घरवाली के लाइफ के देबै आह।